यौ, एकरा की कहलकै सपरतीब? आँय, इएह छिछा होइ छै? नहि बाजै छी तऽ नहि आ बाजबै टा आ कि तुरत अहाँ अन्न पानि छोड़ि कऽ जे छै से अहाँ पेट कोनिया लादि देबै। आँय, ओहि डरे हम चुप रहै छी, मुँहमे एना कऽ चटक्का लगेने से बाजब बाजब तऽ ने अहाँ अपना खायब, आ अहाँ नहि खायब तऽ हम कोना खायब? हमरो नहि खायल जायत। आँय, कोना कऽ छौड़ाके मारलियै? हँ, ई छै लीला? हँ, ओकरा पाँचो आङ्गुर जे छै से, बाप रे बाप, ओकरा जे छै से कनपट्टीमे जे छै से केहन कऽ ओकरा पाँचो आङ्गुर ओकरा निखरि कऽ अहाँ मारलियै। हँ हँ, आइ तक बुझलियै? एको बेर पुछलियै जे रे छौड़ा, इम्हर आ, की पढ़ै छै? कनिटा देखै छियौ, सुनै छियौ पढ़ाइ लिखाइ। पी टी एम मे जाइके हेतै, कहब जे यौ, हमरा पर घरक एतेक ताल छै, एकटा कुकुर छै घरमे, एक रत्ती पी टी एम मे चलि जइयौ तऽ अहाँ कहबै जे नहि नहि नहि, अहीं चलि जइयौ ने, उएह ठीक रहतै, हमरा फुर्सत नहि यऽ एखन। अहाँके फुर्सत भेल ने छौड़ाके मारै काल? हँ, भेल कि नहि भेल फुर्सत? कहावत नहि छै जे केलनि धेलनि हीरा आ मर पसेलनि जीरा। सब चीज हम करबै तऽ मारबो करबै हम, नहि देब अहाँके मारऽ लए। आब जे हेतै हेतै। अहाँ खाना पीना छोड़बै ने तऽ आब हम मारऽ नहि देब हम छौड़ाके, बुझलियै ने? हमरा बड़ कठिनके हमरा बाल बच्चा यऽ। आगे दैया, एहन तामस! हूँ, छौड़ा नहि किछु बाजै छै तेँ ने। कहू तऽ जे कतेक हमरा देवता पितर ढाहिके बाल बच्चा भगवान देलक, तकरा एना मारल जाइ छै? हूँ, मैथिलगण, अहीं सब जे छै से हमरा कहब जे हम गलतो बाजै छियै। अगर हम गलत बाजैत हेबै तऽ अहाँ सब हमरा कमेंट बॉक्समे ई चीज लिखब जे नहि, अहाँ गलत बाजै छियै। एना कऽ मारतै जे आङ्गुर निखरि जेतै? बाप रे बाप, ई सब प्रतिब नहि देखलियै रहए। जीबी तऽ की की ने देखी। घोर कलयुग, घोर कलयुग।